तृतीय अध्याय, तेसर अध्याय। कतोक दिवस जखन बीत गेल, कतोक मने कतेको, दिवस मने दिन, कतेको दिन जखन बीत गेल, हरि पुनि हथगर गोरगर भेल। हरि, हरिके, कृष्णके हाथ आ पैर भेलै। अर्थात उम्रके जे पड़ाव जेना जेना बढ़ै छै तेना तेना मने केना मनोभावमे अन्तर होइ छै, तकर सुन्दर चित्रण अछि। हरि पुनि हथगर गोरगर भेल। हरि आब ठेहुनिया गुरकुनिया सब देबय लगला। हथगर गोरगर मने हाथ भेलै आ गोर मने पैर भेलै। से कोन ठाम जतय नहि जाय, से कोन एहन ठाम रहै जतय ओ नहि चल जाइत, गुरकि कऽ हाथके बले पैरके बले। कए बेर अङ्गनोसँ बहराइत, कए बेर अङ्गनोसँ बहरा जाइत। द्वार ऊपरसँ धरि धरि यानी द्वारके ऊपरसँ धरि मने पकड़ि पकड़ि कऽ आनथिन जशोदा। हर हरखैत हँसैत जशोमती रानी आ ओहि बाल स्वभावके देख कऽ, अपन पुत्रके ओहि बाल स्वभावके देख कऽ जशोदा हर्ख मने प्रसन्नतामे हँसैत आ आनन्दित होइत। कए बेर आगि हाथसँ छीनू, कए बेर हुनका ओहि बच्चाके हाथसँ आगि छीनथिन जशोदा, किया तऽ बाल स्वभावके सुन्दर आ स्वाभाविक चित्रण आब भेल यऽ। कहै छथिन बाल स्वभावके चित्रणमे कवि कहै छथिन जे कएक बेर ओहि बच्चाके हाथसँ, कृष्ण रूपी बच्चाके हाथसँ आगि छीनथिन। कए बेर पकला तकला बिनु, कए बेर ओ बच्चा पाकि गेला। कए बेर साँप धरय पुनि जाइत, कए बेर साँपके पकड़ै लए जाइत। ओ थोड़के कोनो भेद बुझैत ई साँप छियै आ ई आगि थिकै कि ई चून थिकै कि ई दही थिकै। कए बेर चून दही बदी खाइत, कए बेर चूनके दही बदी मने बुझिके खा जाइत, कए बेर चूनके दही बुझिके ओ बच्चा खा जाइत। कौशल चलैत मारकहु चलि, एहि तरहसँ जे कौशल छथि, मारकहु मने चलाकीमे पैर दबा कऽ चलैत जे माय नहि बुझय, माय नहि पकड़य। यशोमतीके भेल जीवक जंजाल, यशोदाके जीवके ओ जंजाल भऽ गेल। यशोदा खूब तंग होमय लागलखिन। कहलनि सिखबह हमरे ताही। यशोदा कहलनि आब हमरेसँ तू सिखबे, तोरा हम ठीक कऽ दै छियौ। टांग तोड़ी तऽ केओ हम नहि, हम तोहर केओ नहि हेबौ, हमरा मायके ममत्व नहि रहतौ, तोहर टांग तोड़ि देबौ। किएक तऽ जेँ टांग भऽ गेलौ तेँ ने हमरा एतेक तू तंग करै छै। मानिअ नहि एते बड़ एते एत बड़ जीव, हमर बात ई नहि मानैए, बड़ जीव भऽ गेलियै, कठजीव भऽ गेलियै एहि तरहसँ। अहीं हमर सब केओ भेल छी, मुदा अहीं हमर सब किछु छी। ई कहि बन्हलनि उखड़ि लगाए, ई कहि कऽ उखड़ि लगा कऽ बान्हि देलखिन। एहिठाम दामोदरके पदवी हिनका भेटै छनि। फेर लीलाके वर्णन हेतै। कहलनि पूत रिंग जाउ तोँ पड़ाए, कहलखिन पूत आब रिंग जाउ तऽ भागू, तऽ पड़ा कऽ भागू तऽ केना भागै छी। उखड़िमे बान्हि देलखिन हिनका, डाँड़मे डोरी बान्हि कऽ उखड़िसँ बान्हि देलखिन जशोदा। भेली भेली निशंक समय हरि पर, जहिना निशंक मने शंका रहित देखलखिन आब लोक केओ कतहु नहि छै, जहिना एहन समय हरिके भेटलनि, भरि भरि पाँज उखड़ि ओंघराओत, भरि भरि पाँज कऽ पकड़ि कऽ ओहि उखड़िके ओंघराबय लागलखिन। भरि भरि पाँज आ भरि भरि पाँज उखड़ि, भरि भरि पाँज, भरि भरि पाँज उखड़ि ओंघराओल। ओंघरेनाइ बुझै छी ने? उल्टेनाइ। आ गुड़कल गुड़कल भिड़कल जाय, गुड़कि गुड़कि कऽ भिड़कल आगाँ बढ़ल जाय। जतय अछल छल दुइ वृक्ष अकाय, जतय अछल मने छल, दूटा वृक्ष, वृक्ष मने अथी वृक्ष, वृक्ष, वृक्ष मने वृक्ष पेड़, अकाय, अकाय मने विशाल, विशाल, विशाल दूटा जतय वृक्ष छल। जमुना जमला अर्जुन कमला नथ, ओहि वृक्षके की नाम छलै? जमला आ अर्जुन, मने जमला अर्जुन छलै। एना बुझियौ जे एकटा एकटा वृक्ष ई भेलै आ दोसर वृक्ष ई भेलै। एहि बीचमे जे गैप छै जड़िके दुनू गैपमे, एहि कात उखड़ि रहि गेलै, एहि कात उखड़ि अपना एहि कात चल एलखिन एहि दुनू वृक्षके बीचमे। बात बुझलियै ने? जतय अकाय जे वृक्ष छल जमला अर्जुन कमलानाथ ओहिठाम चल गेला आ जुगत उखाड़ल छुइल न हाथ जुगत मने ओहि पार फंसा देलखिन उखड़ि के एहि पार अपने आबि गेलखिन एक अथी हल्का देलखिन कि दुनू गाछ उखड़ि के खसि पड़लै खसल महातरु हँसल मुरारी ओ महातरु जहिना खसलै तऽ मुरारी मने कृष्ण हँसला भेल आपात जगत प्रचारी ई जे आफत भऽ गेल आपात एहन पूरा जगतमे ई बात पसरि गेल जे भाय जमला अर्जुन एहन विशाल गाछके उखाड़ि देल गेलै आङन सुन देखी नयन नोरायल इम्हर जे आङनमे उखड़िसँ बनि कऽ जसोदा निश्चिन्त भेल छली नहि देखै छथिन ओ उखड़ि छै नहि डोरी छै नहि कृष्ण अछि आङन सुन देखी नयन नोरायल जसोदाके नयन नोरा गेल किया तऽ आङन सुन छलै जसोमती हिय हाथ आयल जेना जसोदाके हिय हृदयके हाथके जे हिय मने हृदय हाथके हृदय जेना हरा गेल हुए की फल भेल मोही एतेक अगोरि हमरा की फल भेटल एतेक ओगरि के ने हरी उखड़ि नहि ओ डोरी ने हरी छै ने उखड़ि अछि ने ओ डोरी अछि कने जसोदा पहुँचल जाय कनि कनि के जसोदा पहुँचल जाइ छै नेरू हेरेने जेहन धुनु गाय फेर एहिठाम लोकोक्ति यऽ नेरूके हेरेलासँ जेहन धेनु गायके स्थिति छै धेनु होइ छै जे गाय की हाल फिलहालमे बच्चा दै छै टटका टटकी जे बच्चा छै ओकर बच्चाके देखबै हाट सब पर से जे किसान कीनत तऽ बच्चाके आगाँ आगाँ लऽ जायत तऽ गाय अनेरो दौड़ल दौड़ल जायत बच्चाके आगाँमे राखै छै धेनु गायके बच्चाके प्रति जे बात्सल छै गायके ओ मने कहल जाइ छै जे ओहन मातृत्व कममे भेटै छै जे गायमे रहै छै बच्चाके प्रति नेरू हेरेने जेहन धेनु गाय तरुक शब्द सुनि दौड़ल नन्द ओहि तरु जे गाछ जे जमला अर्जुन खसलै ओकर जे शब्द है है के गुंजित भेलै कर्ण गोचर भेलै सुनि कऽ नन्द एला तेज देल गाय परू ओ बरू बन्द गाय परू सबके जे चरबैत छला सबके तेज देलनि छोड़ि देलनि त्यागि देलनि आ दौड़ला की तरु खसल बसात न झाँट सोचऽ लगला केना ई तरु खसि पड़लै नहि बसात नहि झाँट बसात मने हवा आ झाँट मने बिहाड़ि ई तऽ सुनामिएमे एहन खसै छै ओहो नहि रहै आज होयत मोर 12 बार आज होयत मोर 12 बार जे हमरा लेल आइ बहुत पैघ समस्या उत्पन्न भऽ जायत हमरा 12 बार आ कोनो जगह पर अहाँ ठाढ़ होइयौ आब इम्हर जायब कि इम्हर जायब कि इम्हर जायब किछु नहि पता जे चलए तऽ आइ हमरा भारी फेरी पड़ि गेल जसोमती फोय हरि हृदय लगायल तकर बाद जसोदा फोय मने खोलि कऽ ओहि उखड़िसँ खोलि कऽ अपन हृदयमे लगेलनि हरि दामोदर पदवी पर आ एहने ठाम हरि दामोदरके पदवी भेटलै दामोदरके भेलै संधि विच्छेद दाम जोर उदर दाम मने शक्ति नहि रस्सी डोरी उदर मने डाँड़ जेकर डाँड़ में जिनका डाँड़मे रस्सी डोरी बान्ह। हुई अंचल झाँप भवन लऽ गेली अंचल मने अपन आँचल से झाँपि कऽ भवन लऽ के गेली नयन बरस जलधर तऽ भेली आ हुनकर नयन से जे नोरके धारा बहय लागल अश्रुके धारा बहय लागल से एहन लगलै जेना जलधर तह भेली हुनकर नयन से एहने नोरके वर्षा भेनाइ प्रारम्भ भेलै जेना नयन जलधर मने मेघ भऽ गेलै नोर सुखेबे नहि करी कथीके नोर खुशीके नोर प्रसन्नताके नोर हेरायल बच्चा जे भेट गेलै बच्चा हेरा गेल छलै से जे भेट गेलै आनन्द चुम्बी पयोधर धयल आनन्द मने मुँह कृष्णके मुँहके चुमि कऽ अपन पयोधरसँ लगा लेलनि के लगा लेलनि जशोदा सबहु सखी मिली मंगल कयल मंगल गीत होइ छै जे खुशीके क्षणमे गाओल जाइ छै सब सखी मिलके मंगल गान केलनि भन मनमोद हम अपन ज्ञान कहै छथिन मनमोद जे हम अपन ज्ञानके आधार पर कहै छी कयलनि बाल गोपालक ध्यान एकर बाद ओ बाल गोपालके ध्यान रखलनि ध्यान केलनि के जशोदा।